डार्लिंग। हाँ डार्लिंग। आपका घर कितना दूर है? अरे बस बस यही हमारा घर है। क्या बात करते, हमारे तो पाँव दर्द करने लगा। अरे चिंता काहे करते हैं, बस पहुँचे गए हैं ना। तो अपना पिया जी के रूप में देख ले श्री राम। डार्लिंग ये कौन है, क्यों ऐसे नजर में नजर मिला रही हो? डार्लिंग इसी के बारे में हम कह रहे थे रास्ता में आपको, यही ना है पहलू की घरवाली। क्या आपको ये पत्नी है? तो हम क्या करेंगे तुम्हारे घर में? अरे डार्लिंग सबका बात तो बताइए दिए आपको, और कुछ नहीं करना है, एकदम ढीठ गड़ा के रहना है आपको हमारे घर में। हे भगवान, ये हम की देख रहल छी? जे पति के बेसब्री से इंतजार करे चली वो पति ये वो खेल तो साथ में सौतन लगा। चलिए डार्लिंग चलिए। भगवान ये कौन दिन दिखावे छा जे पति के खातिर करवा चौथ के व्रत रख लो, सोचल हुई हाथ हमरा साथे करवा चौथ के व्रत व्रत हमर व्रत पूरा करबे, लेकिन अतई दोसर लड़की के लक घर में आबि गेलखिन। अब हम की करबै, कोना कम पावन करबै, केकरा लऽ कऽ करबै? हमरा तऽ कुछ नहीं पुराया, कुछ नहीं पुराया। हम की करू नहीं करू कुछ समझ में नहीं आबि रहल। डार्लिंग यही मेरा अंगना हुआ, यही घर हुआ, और यही भानस वाला घर हुआ। देखते हैं आते खाना पीना बनता है सब। अच्छा। हाँ आइए, मेरा बाबूजी है, देखते हैं देखते हैं, चलिए गोर लग लेते हैं, समझे? अच्छा, पापा जी। आशीर्वाद ले लेते हैं। हाँ झट से बच्चों हो जाएगा आपको। ये गोर लगते हैं। गोर लगते हैं बाबूजी। हाँ हाँ, हाँ। बाबू हम आबि गेलियो। बस आबि गेली? हाँ हाँ। ई ककरा आयल लगियो? बाबू हम बियाह के लिए। एगो कन्या छबे कयल छलो तऽ विवाह किया कऽ लेली तू? फिर देखिए ओकर नामे नहीं लीजिए बाबूजी, ओकर नामे नहीं लीजिए। एहन सुंदर छो गोरे गोर, एकरा से तऽ सुंदर छो। ये वो तो एक नंबर का हरा शंख है। ओकर बाप ने हमरा तो साफे ठक लिया, सूद के ठक लिया। कथी ठकि लेलको? हैं? अरे क्या चीज नहीं ठका, मोटरसाइकिल जो गछा था मोटरसाइकिल दिया नहीं दिया, 51,000 रुपया गछा हुआ नहीं दिया। हैं? टाइटन के घर ही हम मांगे थे से घर ही नहीं दिया। हैं? दान दहेज में सब में कटौती कर दिया, तो हम कैसे हम करेंगे ओकरा रखेंगे? करना ने नहीं तू आई। कभी एकरा तू जे चाबी से हेतै रे, हैं? तू ओकरा छोड़ देबी से हेतौ बनतौ। अरे केना ने बनतै, ओकरा हम नहीं रखेंगे, आज से हम जिनसे वाली कन्या के रखेंगे। एहन भाई आनि लेलही तऽ लाज जब ऑर्केस्ट्रा वाला नाचे वाला आनि लेलही। ए ऑर्केस्ट्रा वाला के कहता है? मोन तो हिया के पाती पाती दै दू। कथी के साथी में? कथी के साथी में? कथी के साथी में नहीं, एहन गाँव घर में कोई पेट नहीं छै एहन गणेश। अरे बाबूजी चिंता काहे करते हैं आप? चिंता नहीं है तबरा। अरे लहंगा जे लहंगा टॉप जे पहरेगा ना आ तकर बाद देखिएगा इसका चाल। चाल की देखबो, देखबो आर्केस्ट्रा देखते रह जाइए। अम्मा अम्मा नाचे के रहते, अम्मा अम्मा आर्केस्ट्रा में चाल की देखबो रे, तेहने नाचे छौ। खबरदार बाबूजी, खबरदार। एको लबाज आगे नहीं बोलिए आप। घर नहीं में तो रहो बड़का नहीं। बड़की कर देंगे। फट जा ले तो कथी बड़का बड़की अरे कर देंगे? बंगाल से जब कन्या के ला सकते हैं, जींस वाली कन्या के, तो बाप के थिर नट्ठा निकाल के गोलियों मार सकते। अरे तुरी के समझे कि नहीं? ई हमरा गोलियों मार देती। यह सब दिमाग छोड़े सीख के ली। हाँ। में। क्या समझते हैं इसको? कोई नहीं कुछ कर सकता है हमारा बंगाल वाली कन्या के, समझे कि नहीं? घर में रहो ने दबो, चल जाब हम दुनिया से। चले घर में जाइए, नहीं रह दबो। सब चले जाइए, लेकिन हम नहीं इसको छोड़ेंगे। जिसको जो करना कोई होगा बात नहीं कर बाबूजी। लीजिएगा। समझे कि कोई नहीं? बात नहीं, रहा दे तू, रहा दे तू। बड़ निकल के की हैं ललके, हमरे में कुछ कमी छले त्या द्वारा नहीं दोसर लड़की के आन के हमरा छाती पर बैठा देलखिन। जे पति के हम अते कतेक दिन इंतजार केली, जेकरा नाम के मंगलसूत्र हम लगेली, जेकरा नाम के सिंदूर लगेली मांग में, सब दिन उनकर इंतजार केली, वो पति है करवा चौथ के दिन में हमरा ई तोहफा देला, ई तोहफा। भोरे से सजली संवरली तैयार भेली, कते खुश छली कि है करवा चौथ के दिन में हमर पति हमरा ला आबि रहल यऽ, बस हमरा लग आबि रहल यऽ। लेकिन हमर पति हमरा लग की आयल? हमर पति तऽ हमरा घर से निकाले के सोच के आयल छथिन, घर से निकाले के, तब ने दोसर लड़की के लग एलै घर में। टिपना लड़ झाड़ला से जे चाबी हमरा आइ घर में रहै दे से नहीं रहै देबो, समझला कि नहीं? तू या भी कल जो भीख मांगा के बेटी कहाँ के लेता। अब हम कहाँ? बाप कहते एते औकात में चलो जे गछ सामान तक ने अखन तक देलको, साफे शुद्ध के ठेक लेलको तोहर बाप, आ तोरा हम एहि घर में रखबाओ। अब हम बंगाल वाली कन्या के लऽ के एलियै हन, ओकरा एहि घर में रखबै रानी बना के, रानी बना के, समझ ला? अब तक कखनो ना रह देबो घर में। अरे देख ले तू, जिसको जो करना होगा कर सब चीज को देबो तोरा साथ, सब चीज देख लेंगे। कथी ले देख लेबै? ऐ, घर से निकाल, घर में नहीं रह देबो तोरा। कहीं चल चल ले। हट जाइए चाचा जी, इधर आइए, एक मिनट, ये हट जाइए, इधर आइए, आइए डार्लिंग आइए, तोहर घर में छुए हटिए, कहीं चल निकल ले। छोड़ देते बाबूजी, छोड़ देते। कन्या छोड़ला से बन देथिन जेतै। मनमानी, जे उनका मन में आवे जो कर देते। अरे गरीब के बेटी छियै ना, जिंदगी भर हमरा किस्मत में रोना लिख ले छे। की कहने छी कन्या? जहिया से शादी कर के घर में एली तहिए छोड़ के हिनकर बेटा हमरा बाहर चल गेल, तैयो हम आस लगा के रहले कि आइ ने कहलू हमरा ला जरूर अयथिन, उनका पर विश्वास कर के रहली हम। एहि घर से कतौ कदम बाहर तक नहीं निकालली कि एक न एक दिन हमर पति हमरा पास जरूर अयथिन, लेकिन हम तो बिसरि गेल छियै। कन्या निकाल बिसरि गेल छलै कि हुनका मन में धन के लोभ छै, पैसा के कीमत छै हुनका अंदर, इंसान के कीमत नहीं छै हुनका नजर में। बाबूजी पैसा के कीमत छै। हमर बाबूजी की देलकै नहीं देलकै बियाह के समय में अखन तक याद रखने छै। अखन तक ई नहीं देखे कि एक लड़की वर्षों से घर में बैठ के हमर इंतजार कर रहा, से किनको सोचल के हिनकर बेटा इनको सोचल का से तऽ नहिये सोचल के, इज्जत नहीं जाने छै, गम्बो जनमै छै, मैं इज्जत बनेतै से नहीं जाने छै। तेहन आइ लड़के उठा के चले के हमरा आबै के रोड पर पाग गिरा देलक हमरा। लेकिन अखनो ई घर छोड़ के हम कतौ नहीं जेबै, कतौ नहीं। नहीं कन्या, अहाँ के हम करब सब चीज में कि नहीं। भले नौकरानी होते नौकरानी बन के, लेकिन यहाँ घर में रह जेबै बाबूजी, हम कतौ नहीं जेबै घर छोड़ के। कोनो चीज के दिक्कत नहीं हम हुआ दे, कोनो चीज के नहीं, कानून नहीं। ओझका दिन में पावन के दिन में कानबै तो औरत कोना नहीं कानू, हर सुहागिन औरत अपने सुहाग ला व्रत रखने। से तऽ सहिए बात छै। सास में हर सुहागिन खुशी खुशी अपना पति के साथ व्रत पूरा करते और वो तय अपन पत्नी अपन पति के हम दोसर औरत के साथे देखबे, केहन लगते बाबूजी? सुनू ना, अरे किया चेहरा के उदास केने छी अहाँ? हमरा दिस देखू ना। हमको नहीं देखना है ऐसा चेहरा, हमको ये फैसला चाहिए। अरे कौन फैसला? हम कहते हैं आपको, ये जमीन जायदाद किसका नाम का है? उ तो जमीन जथा तो हमरा बाबू नाम से है। अच्छा, बाबूजी के नाम का है। हाँ। आप एक काम करिए ना। क्या? जितना जमीन जायदाद है ना, वो मेरा नाम कर दीजिए। आपके नाम? हम्म, और क्या? अरे ई की बाजि रहल छी अहाँ? अरे सही हम बोल रहे हैं, समझे? अरे जब तक हमर बाबूजी जिंदा रहते तब तक हमरो नाम से नहीं उ कह सके, तो अहाँ नाम से केना कह देते? अरे बुढ़ा क्या करेगा, अब तो हम आए हैं ना इस घर में, तो मेरा हुआ ना। नहीं नहीं, ई बात नहीं है ठीक। हमर बाबूजी ई नहीं कह सकैया, बुझलहुँ? अच्छा, आपको माया छूट रही है क्या? अरे तो माया के बात नहीं है कन, बाबूजी के मरला के बाद तो हम तो हमरा नाम से भइए जेते, तो हमर भेलै तो अहूँ के भेल हैं? वो सब हम नहीं जानते हैं, हम जो कहते हैं वो करिए। डार्लिंग, कथी ला रुसै छी अहाँ? हमको नहीं चाहिए ऐसा प्यार तुम्हारे। हमको कहना है आपको अकाउंट में पैसा है ना? हाँ। वो मेरा अकाउंट में कर दीजिए। अहाँ अकाउंट में? हाँ। है ई की बाजि रहल छी अहाँ? क्या? अरे हमरा अकाउंट में है तऽ अहें के पैसा भेलै ना। नहीं, हमको कोनो चाहिए पैसा। कोनो चीज के जरूरी पड़तै तो हम छोड़ा के अहाँ के दऽ देब हैं? वो सब हम नहीं जानते हैं, चुपचाप ये काम करिए। नहीं, हम एक बात कहना चाहते हैं आपको। अरे उस सौतीन है ना? हाँ। उसको धक्का मार के घर से निकालिए, तभी हम रहेंगे। देखिए, अरे एकाएक ओकरा केना निकालि सकै छी ओहि घर से आँय? अरे उहो रहतै एहि घर में, अहूँ रहबै एहि घर में। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। दो दो गो लड़की रहेंगे तुम्हारे पे। अरे तऽ की भऽ गेलै, दू दू गो कनिया नहि रोक राखि सकैया की? वो जब भी इस घर में रहेंगे, बर्तन धोएंगे, खाना बनाएंगे और नौकरनिया बन के रहेंगे। देखिए, कुछ तो काम करना पड़ेगा आपको को हैं? क्या? कुछ काम तो आप भी करिएगा ना। तुम्हारे नजर में हम काम करने वाली लड़की है क्या? अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, एक बार पूछ लेते हैं, हम कह देते हैं, ये बात से सबटा काम धाम करना पड़ेगा तुमको, कह देते अच्छा हैं। ठीक है, हाँ चलिए। क्या? हाँ, सवाल करते हैं उस नौकरनिया से, आइए। ठीक है। अब ये हम आपको पूछा देते हैं। हाँ, पूछा दीजिए। की भऽ गेलै एकरा? ये ये उठू ना, ये की भऽ गेल अहाँके? उठू ना, उठू ना, की भऽ गेल अहाँके? हमरा की होते, हम तो बस अहाँके जिंदगी से हमेशा के खातिर दूर भऽ गेलो। नहीं। जिंदगी भर के लेल अहाँके छोड़ि कऽ हम जा रहल छी। ई की बाजि रहल छी, ई की बाजि रहल छी अहाँ? कियाकि हमरे तऽ हमरा देख देख कऽ अहाँके बहुत दिक्कत होइत, बहुत मुसीबत झेलऽ पड़ैत, हमर मुँह देखऽ पड़ैत अहाँके। नहीं नहीं, अहाँ की कऽ लेलहुँ? अहाँ की कऽ लेलहुँ? अहाँके ई नहि करबाक छै, अहाँ झूठोमे ई सब कऽ लेलहुँ। जे इंसान के भरोसे हम अपन माँ बाप घर द्वार छोड़ कर एली, वो इंसान हमरा अपन जिंदगी से दूर कर देते तो केकरा सहारे रहबे हम, केकरा सहारे? ताहि दुआरे हम जहर खा लेली, ताहि जहर? दुआरे। हे भगवान, अहाँ ई की कऽ लेलहुँ? आइ करवा चौथ के दिन छै, अहाँ जहर खा लेलहुँ? आइ करवा अरे जहर खा लिया तो क्या हुआ, चलो मरने दो इसको, चलो अपन दोनों। खबरदार, अहाँ हमरा नजर से दूर चल जाओ। आइ हमर छोट गलती के कारण आइ देखियौ ई जहर खा लेलकै, एक मासूम के जान जा रहल छै। तो क्या हाँ, हुआ, कहै छी, छोड़ आज के नहीं चल। तो कल तो मरना ही था ना, तो क्यों चिल्लाते हो इतना? नहीं, हम तऽ गलती कऽ चुकलियै, लेकिन आब एहन गलती कखनो नहि करबै, कखनो नहि करबै। नहि, अहाँके हम छोड़ि के कतहु नहि जायब, नहीं जाब कतौ छोड़ के। अरे तोरी बा बौआ, की भेल कन्या के रे? रे बौआ। बाबू, बाबू देखक ना, देखक ना हमरा की भऽ गेल। आइ हमर छोट गलती के कारण ए, ई जहर खा, ई जहर खा लेलकै बाबू। ए, जहर खा लेलकै? बाप रे बाप, बाप रे बाप, कन्या रे कन्या। ये उठू ना, ये। उठू कन्या, उठू। ये हमरा तो बहुत बड़का ई की कऽ लेलियै कन्या? एहन बुझै छलै तोरी काम कऽ लेलियै। अब एहन गलती हम कखनो नहि कऽ सकै छी। कन्या उठू। मेरा हो इस पत्नी में, अब मैं तेरा घर छोड़ के जा रही हूँ। ए मिस्टर, सुन लीजिए, यहाँ मैं जा रही तेरे दरवाजा पे थूक फेंक के, यही रहिए। जो जो तोरा यहाँ टाकती हमरा घर में नहीं रहे के जरूरी छै। अरे लक्ष्मी सन के पत्नी हमर जा रहल है, आ तोरा यहाँ टाकती के राख के कौन फायदा, कौन फायदा? ये उठ रे, ये उठू कन्या, उठू। ये करबो चौथ व्रत नहीं करबै यार, नहीं करबै यार, हमरा ले आय। हर महिला, हर सुहागिन महिला अपना पति के लेल करवा चौथ के व्रत रखै छै। आओ रखने चलिए ना हमरा लेल। उठू ना, आओ करू ना करवा चौथ के व्रत, करू ना। बहुत देर भऽ गेलै, आब हमरा से कुछ कुछ नहीं। नहीं नहीं, अहाँके व्रत पूरा हैत, पूरा हैत। जे अहाँ व्रत केने छी, अहाँके व्रत कऽ के जायब। हम आबै छी। उठू, पकड़ा बाबू, करै पकड़ा बाबू। आओ, उठू ना। अहाँ व्रत पूरा कऽ के जाउ। ई लिअ, ई लिअ, चलनी चलनी पकड़ू, अहाँ व्रत पूरा करू, पूरा करू। देखियौ, अहाँ हमरे लायक करै चलिए ना व्रत, करवा चौथ के व्रत अहाँ हमरा लायक करै चलिए ना। अहाँ पूरा कऽ लिअ, पूरा कऽ लिअ। बहुत बड़का गलती हमरा से भऽ गेल, बहुत बड़का गलती। पहिने हमरा हाथ से पी लिअ, पी लिअ। ना बाबा, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आइ हमर एक छोट गलती के कारण हिनकर जान चलि गेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जँ अहाँ कोनो औरत के अहाँ हाथ थामै छियै तऽ ओकर जिंदगी भरि साथ निभाइयौ। ओकरा साथ कोनो खिलवाड़ करबै तऽ अहिना आयत जेनाकि हिनका भेल। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ, जेहन गलती हम केलहुँ।